जागू मैथिलके माध्यमसँ आइ हम उपस्थित छी अपने सबके समक्षमे एकटा विशेष जानकारीके लऽ कऽ जे मानि लिअ बिहार सरकारपर एकटा ई बहुत पैघ आरोपके रूपमे लागि रहल छै एखन जे बिहारमे पूर्णतः शराबबन्दी छै। मुदा एकोटा एहन गाम नहि छै जाहि गाममे शराब नहि भेटै छै। तहन ई कोन प्रकारके शराबबन्दी छै? एहि विषयपर मे जे छै से बात करब अपने सब। अगर केओ गोटे अगर हमर चैनलके सब्सक्राइब आओर फॉलो नहि कयने छी तऽ सभगोटासँ निवेदन अछि जे एखने फॉलो कऽ ली, चूँकि आगामी हम जखन भी लाइव आबी या फेर कोनो प्रकारके वीडियो डाली कतहुके तऽ ओ अपने सभगोटाके पोस्टके माध्यमसँ नोटिफिकेशनके माध्यमसँ पहुँच जायत। तऽ आइ जे छै से शराबबन्दी पर मे अपने सबके बीच चर्चा करब जे बिहारमे पूर्णतः शराबबन्दी छै आओर कोनो एकोटा एहन गाम नहि छै जाहि गाममे या जाहि शहरमे शराब नहि भेटै छै। अगर शराबबन्दी छै तऽ शराब बिहार तक आबै केना छै? आबै तऽ छै बिहारके बॉर्डर क्रॉस कऽ कऽ, ओहिठमा क्रॉस केना होइ छै? गाममे आदमी नुका कऽ चोरा कऽ रखै छै, मुदा बॉर्डर पर जाहिठमा पूरा चेकिंग होइ छै पुलिस प्रशासनके द्वारा, ओहिठमासँ शराब केना निकलै छै? एहिमे अगर मानियौ तऽ ई कोनो प्रकारके बन्दी नहि छै, ई सिर्फ आओर सिर्फ सरकारसँ चोरी छै। आ कथीके चोरी छै सेहो कहै छी, सेल्स टैक्सके चोरी छै। आइ कोरोनासँ लगभग सब जगह बहुत बुरा हाल छै, सब राज्यके सब देशके बुरा हाल छै। खास कऽ एहिमे बेरोजगारी सबसँ बेसी एलैए, एकटा बहुत पैघ मुद्दाके रूपमे बेरोजगारी एलैए। लेकिन ताहिमे हालाँकि जेनाकि हरियाणा भऽ गेलै तऽ हरियाणामे देखबे केलियै अपने सब लॉकडाउनके बीचमे जे एक दिन शराब बन्दके अथी खुजलै, ठेका खोलल गेलै तऽ कतेकके क्रय विक्रय भेलैए। मुदा अपना बिहारमे एहन प्रकारके कोनो लॉकडाउन रहलै या किछु भी रहलै, कोनो एहन प्रकारके नहि देखल गेलैए। ई शराबबन्दी एकटा बिहार सरकारके सङ्गे खुला चैलेंज चुनौतीके रूपमे आबि रहल छै जे अगर शराबबन्दी बिहारमे छै तऽ शराब कतऽसँ भेटै छै? किछु दिन पहिले एकटा वीडियो वायरल भेल छलैए जे स्टेजपर दरोगा शराबके नशामे नाचै छलैए। हम तऽ एखनहु देखै छी कतेक एहन जगह छै जाहिठमा पुलिस प्रशासन लोकके की बुझेतै, पुलिस प्रशासन खुद नशामे एकटा झुमैत रहै छै। आओर एखन कोरोनाके दुआरे मास्कके लऽ कऽ बहुत चला चलती भऽ गेल छै। लगभग जतेक भी चेक पॉइंट छै ओहिठमा चेक पॉइंट बनल छै, मुदा ओहि जगह परमे खास कऽ आम पब्लिकके बेसी परेशान कयल जाइ छै, चेकिंग कम आओर परेशान जादा कयल जाइ छै। ई ई आखिर सरकार कानून जे छै से नियमके पालन कराबैके लेल करैके लेल छै या नियमके उल्लङ्घन करैके लेल छै, ई किछु नहि समझमे अबै छै। जे बुझना जाइ छै जे आखिर कानूनके किछु व्यवस्था होइके चाही, एकर कोनो व्यवस्था नहि छै। हम अपन बहेड़ा थानामे किछु दिन पहिले लगभग 30 सँ 32 दिन पहिले एकटा आदमीके चोरीके मामलामे पकड़बेने छलियै जे पूर्ण शराबके नशामे छलैए, पूर्ण जकरा कहै छै ने से पूर्ण नशामे छलैए। बहुत गलत काज केने रहै ओ। हम खुद अपना फोनसँ थाना प्रभारीके फोन केने रहियै बहेड़ा थानाके, आओर थानासँ ओ आदमी आयल छलखिन, ओ लड़काके पकड़िके लऽ गेलखिन। मुदा 7 बजे भोरमे ओ लऽ गेलखिन आ 10 बजे ओ लड़का अपन गाममे रहै, जहाँ थाना छोड़ि देलकै तैँ ने। ई कोन सिस्टम भऽ रहल छै? आओर सब मिलके एहि समस्याके जे छै से आवाज उठाबी, चूँकि जागरूक भेनाइ ई सबसँ पैघ हमर अहाँके कर्तव्य बनै छै। अगर हम अहाँ जागरूक नहि हेबै तहन कतऽ ककरा कहबै? सबसँ बेसी आइ काल्हि घूसखोरी मायने रखै छै। घूसखोरी एकटा एहन प्रथा भऽ गेल छै जाहि बिना कोनो काज नहि हैत। चाहे किछुमे अहाँ एकटा जन्म प्रमाण पत्र, बच्चाके जन्मै कालमे जन्म प्रमाण पत्र बनबै लए जइयौ तहूठमा अहाँके घूस लागत, आवासीय बनबै लए जइयौ तहूठमा घूस लागत। आइ प्रमाण पत्र बनबै लए जइयौ तैयो अहाँके घूस लागत, आधार कार्ड बनबै लए जइयौ तऽ तैयो घूस लागत। मतलब घूसखोरी एकटा एहन प्रथा बनि गेल छै ने जकर कोनो जवाबे नहि छै। दूगो सबसँ पैघ समस्या छै, सबसँ पैघ। अगर ई दूगो चीज खतम होइ छै तऽ तेसर समस्याके रूपमे आबि रहल छै बेरोजगारी। सबसँ फर्स्ट पहिल नम्बर पर छै घूसखोरी, जेकि सरकारके तरफसँ चलि रहल छै। दोसर समस्या छै, अगर बिहारमे शराबबन्दी छै तऽ शराब किए भेटै छै? ई सबसँ पैघ समस्या छै। चूँकि शराबके लऽ कऽ आइ काल्हि सबसँ बेसी घटना भऽ रहल छै, मुदा एकर के देखनिहार छै? केओ नहि छै। नहि एहि विषयपर केओ गोटा बात करता, नहि एहि विषयपर केओ गोटा किछु कहता। अगर किनको पास अहाँ जइयौ आओर कहियौ तऽ कहता नहि नहि ई जे छै से बहुत खराब चीज छै, मुदा ओहि आदमीसँ साँझमे अहाँ भेँट करियौ तऽ ओ दारूके नशामे भेटता। आखिर ई की चलि रहल छै? नीतीश कुमारके कोन एकोटा एहन काज हमरा सबके देखाउ जेकि स्थानीय रूपपर मे ओ सुचारू रूपसँ होइ। एकोटा एहन काज नहि छै जेकि सुचारू रूपसँ चलै छै। ई सबसँ पैघ एकटा समस्याके रूपमे छै। आओर सबसँ तेसर नम्बरपर जे छै से बेरोजगारी। युवा सबके देखियौ एखनो भटकि रहल छथि। किछु दिन पहिले हम अपना गाममे स्थित बिहार खादी भण्डारके, जकरा व्यापार मण्डलके नामसँ सेहो जानल जाइ छै, ओहि जगहपर सँ लाइव आयल छलैए। ई जे छै से एकटा अगर एहि बातपर मे ओहो दिन कहने रहौँ जे फोकस करियौ, अगर सब आदमीके अपना गाममे रोजगार भेटतै तऽ आदमी दिल्ली, बम्बई आ पंजाब किए जेतै कमाइके लेल? ई सबसँ पैघ मुद्दा अछि। आब अहाँ कहबै जे अपना गाम घरमे की रोजगार अछि? रोजगारके अभाव नहि छै, रोजगारके अभाव नहि छै, मुदा वएह छै जे ओहिपर सरकारके नजरि नहि छै। हे यौ, प्रत्येक एहन पंचायत छै जे पंचायतमे खादी भण्डार वस्त्रके अथी छै। अगर ओकरा चालू कयल जाय तऽ कमसँ कम बेसी नहि, अगर 500 परिवारके एकटा गाम छै तऽ ओहिमे सँ 200 परिवारके रोजगार भेटै छै कि नहि भेटै छै? तकरा बाद घरेलू उद्योग चालू भऽ अगर कऽ दियौ अहाँ तऽ गायके घी की कहै छै आओर पनीर सब जे छै से घरमे आदमी बनाके, अगरबत्ती सब घरमे बना बनाके बेचतै कि नहि बेचतै? ओ रोजगार भेलै कि नहि भेलै? रोजगार इएह नहि छै जे 8 घण्टा अहाँ नौकरी कऽ के एलियै, रोजगार ओकरे नहि कहल जाइ छै। रोजगार ओकरा कहल जाइ छै जाहिसँ अहाँके 2 वक्तके भोजन पानि चलैत हुए, रोजगार तकरा कहल जाइ छै। अपना बिहारसँ बेसी कतहु काज छै? चाहे कोनो क्षेत्रमे अहाँ आबी, एकटा दिल्लीमे लाल किला छै, ओकरा देखऽके लेल कतेक दूर दूरसँ आदमी छै, मुदा हमरा अहाँके दरभंगामे लाल किला अछि, एहिपर मे सरकारके कतऽ नजरि छै? झारखण्डमे एकटा बाबाधामके मन्दिर छै, कतेको भीड़ लागै छै, प्रणाम करै छियनि महादेवके। हमर कोनो एहन धार्मिक अथी नहि अछि, मुदा अपना बिहारमे, अपनो बिहारमे तऽ बहुत एहन पर्यटक स्थल छै। आखिर एहिपर मे सरकारके नजरि कतऽ छै? ताहि दुआरे अपने सब गोटाके चाहब जे जागू मैथिलके पेजसँ जुड़ल रहब। एनाही अपने सब गोटाके हम लगातार सतत प्रयास राखब जे अपने सबके नव नव जानकारी दैत रही, नव नव चर्चा सब उठाबैत रहब। अगर नहि केओ फॉलो कयने हैब तऽ एखने फॉलो कऽ ली। एहिके समय एखन हम तुरन्तमे जे छै से बेसी नहि किछु कहि सकब, चूँकि समय एखन खराब छै, ठण्डाके समय छै आओर सबसँ बेसी शीतलहर जे चलि रहल छै, जकरा हम हल्फी कहै छियै मैथिली भाषामे, हल्फी बहुत बेसी छै। जतेक भऽ सकै बचिकऽ रहब एहि हल्फीसँ, चूँकि जान छै तऽ जहान छै। कहल कहनाहर कोनो गलत नहि कहने छै जे जान छै तऽ जहान छै। अगर बचिकऽ रहब तऽ आगू सब चीज हेतै। एहिके सङ्ग हम अपन वाणीके विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।